छै ककरो कोइ अङ्गनामे था पता बुढ़ियो दैत हेतै गपो ने 10 गोड़ामे जा कऽ काम काम नहि भेटै छौ तोरा कनिया छै घरमे ओहो कि नहि छै सुनै छ ने ओहो छै कि कतहु चलि गेल छै हाँ कथी भेलै पापा कोनो सामान छ कमी जाइ छियै दोकान पर तऽ घटी हेतऽ तऽ हम लाबि देबऽ हाँ, छै घटी कथी छै घटी अथी कनिका तेल लऽ लेतै एकटा शीशी हाँ। एगो बादाम जूस आ एगो दूगो चाउ चाउ ए बादाम जूस आ दूगो चौ चौ हाँ तऽ भए जेतै देखऽ बुढ़िया से जे छै ने से बुढ़िया सब ओते मुँह नहि लगबऽ ओ पुरना लोग तोरा कोनो भी चीजके कमी हेतऽ ने तऽ हमरा कहिह कथी लऽ तऽ आब बौआ तऽ नहि छै गाममे हाँ ओ तऽ आब 3 सालके लेल मलेशियामे छै जे ई लोग हमरा गाम समाजके नहि कहै जे छौड़ाके पठा देलकै विदेश आ पुतोहके घरमे दुख दै छै ई बात नहि तोरा पापा जे ई तऽ दुख नहि दै छै लेकिन माँ दुख दै छै हमरा आब की कहैत तऽ कामे धान धा दए कहैत तऽ ओ तऽ तोरे ने हेतऽ काम सब करै चीज छै तैयो ने जोश दै छै ओहिना होइ छै जस दए तऽ नहि करबह काम ताहि दुआरे जे छै से तू काम कर आ बुढ़िया के रति एनो ओनो कहै छै तऽ नहि कोनो बात ओ तोरे खातिर कहै छै ने ककरा खातिर कहै छै आओर ककरा खातिर कहै छै? ओ कमा के लादि के लए जेतै अपना ओ ठीके छै ना ना आबै छियै टेंशन नहि ले तू जे पैसा खर्चा हेतै पैसा हमर खर्चा हेतै छोड़े के खर्चा हेतै सेटा हेतै पा नहि छौ काम धंधा बैठले से गुजर चलतऽ कथी करबै तऽ कथी करबी ओ आरो नहि छै काम धंधा ओ चूल्हा पजारने छै तरकारिए काटि देबी तऽ की भए जेतौ बाप रे आँय? बाप हमरा तऽ ई फुटली आँखि नहि देख सकै छै गो से केना के हैं आबो बेटी पुतोहु छै हमरा अंगना मे पुतोहु छै तऽ काम नहि करतै हमही करबो कोल्हा के काम ए कोल्हा के काम हमही से करबो हम नहि कहै छियौ कोल्हा के काम नहि करबै अगर एते हाथ बटा देबी तऽ की भए कथी लए बटा देबै ओकरा कोनो चिलका बेदरा छै इएह छियौ साउस पुतोहु मे झगड़ा के मेन जड़ि इएह छियौ साउस पुतोहु के झगड़ा के मेन जड़ि जे उ करै छै तऽ हम कथी लए करबै हम करै छियै तऽ उ कथी लए करतै कोन बाल बच्चा छै अखनी के हरान करै छै एकटा भनसा घुरि फिर भनसा जो जो अथी कए दियौ हम दोकान से आबै छी कतऽ दोकान से जाइ छै तऽ जा हमरा लए एकटा डिब्बा बिस्कुट नेने आबिहे भोर के चाय ताय मे खाय लए ए धिया पुता छी हम धिया पुता छी बिस्कुट तोरा चाही चायमे आँय देह धुजाके कमी छ बाप रे देहमे की छै देहमे की छै देहमे की छै जो जो काम करियौ अपन नहि पुतोहु के जे भेने आबै छै सब किछु ए तऽ की भेलै नया धाया छै ओकर घरवाला नहि छै एहिठिना विदेशमे छै तऽ ओ केना रहतै ओकरा नहि देबी खाय पी लए केना रहतै ओ केना करतै कपारे पर बैठेने रहतै कपार पर बैठबै के जरूरी नहि छै कपार पर बैठ गेल छै उ आ बैठल नहि छै जे कपार चीज पर तोरा- बैठ गेल छै कपार पर बैठ गेल छै जे चीज कहै छै से चीज ओकर हाजिर रहै छै तुरत के तुरत तऽ की करबी आ उ यदि फोन कए के कहि दो हमरा बड़ दुख दै छै साउस ससुर तऽ कतौ एहिना से लाइन क्लियर करतऽ तऽ भना खटबी अपने एको रति देरी लगै छै अपने खटबी ने भना आ खटै नहि छियै खटै छी और खटऽ पड़तौ जो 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 अंगना एहि लए कऽ अबियौ हाँ हाँ खने से पता चलतौ बाप रे बाप एक रत्ती कहलियै देखी हमर बोली ओकरा एको रत्ती सोहाइ छै हम कहलियै तऽ हमरा बात कहै छै हँ हँ बेदरा छी ए देह धुजा कऽ कम छी आ देखी केहन देह छै पिटना पिटल देह छै खाय लए दही बाप रे महिर छै दही चाँव चाँव बिस्कुट भरि दिन मुँह चलिते रहै छै एको बेर कामे नहि होइ छै टेबुलपर राखले रहै छै हरेक चीज जेना कते महानके बेटी छै कते धनिकके घरके बेटी पुतोहु आ हम एक रत्ती बिस्कुट माँगलियै तऽ 10टा बात हमरा कहि देलकै ई कोन भाषा छियै हमरा तऽ तते टेंशन होइत रहै छै असगरमे ने जे कपार दुखाए लगै छै ई गप कहबै तऽ कहबै ककरा अच्छा खैर बात छै देह लगा लगा मारै छियै देखै छियै हम ई केना केना ई करै छै से बिस्कुट एकरा खाय लए दै छै पुतोहुआ लए सब किछु लए जेबै तब हेतै कि नहि सबटा काम भए गेलै आब बर्तन मोजि जेतै अङ्गनामे ताकै छियै ओना एतऽ कल पर छह हाँ पापा अङ्गनामे ताकै छियै ओना ककरो था नहि छै काम धंधा सबटा करि लेलियै आब बर्तने टा बाकी छै आब मोजि लै छै तब भनसा चढ़ा देबै जा ओ अथी दोकान पर फ्रूटी नहि भेटल बुझलह तेल राखि देलियै ओसरे पर आ ओ की कहै छै जे हले ई चौ चौ छियै आ ई बिस्कुट छल ई खेला काल्हि जेबै ने बाजार तऽ नेने जेबह पहिले हम राखि लै छियै तब अंगूर तंगूर अनार तनार नेने जेबह रुकतै देतै ई खा लै छियै तब बर्तन मजबै हँ तऽ खा लिअ तऽ अपन बर्तन माँजी आ की कहै छै जे काल्हि जेबै ने बाजार हाँ। तऽ अंगूर आरू सेब आरू नेने जेबै काल्हि खिना। अथी नेने एतै। कथी? केरा। हेतै हेतै, ओ नेने जेबै। तऽ पाबनि नहि लगचा गेलै? पाबनि जाइ छी तऽ। जा ने, जा ने, जा ने। ए, कतऽ चलि देलह? की कहै छै? बिस्कुट ने नहि हमरा लग। हे, बिस्कुट बिस्कुट, धिया पुता छी, बिस्कुट खेबही? बिस्कुट बिस्कुट हल्ला करै छी। बिस्कुट कतऽ? पैसा कतऽ छै? तऽ बिस्कुट पैसा नहि रह। पैसा कतऽ रहे? आ ओते सामान लेलह तऽ पैसा रहे? ए, तेल नहि रहे, ओ चीनी चाय पत्ती नहि रहे, तऽ ओ चीनी चाय पत्ती नहि चाही, तेल नहि चाही? चीनी चाय पत्ती तऽ बुझलियै। अखनी जे ओते चाव चाव रहे, बिस्कुट रहे, की सब? चौ चौ रहे, एकटा पुरिया चौ चौ रहे, ओहिमे बिस्कुट कतऽ रहे? दुईटा ऊपरे से तीनटा देखै हाथ छी। में देखलियै, हमरा देखलकै तऽ अनंग करि लेलकै आ कहै छै कि नहि रहै बिस्कुट चाचा। चौ चौ रहे, बिस्कुट नहि रहे, चौ चौ रहे। ओकरा लिए ले तऽ हमरो किया नहि एलै एगो? ए, माथा हमर गरम नहि कर, ने तऽ मूड़ी घुरा देबो तोर, से बात तू बुझ ले। घुरा, नीक बात जे कहै छियै ने। मूड़ी वही नहि घुरा दुआरे। देलियौ तऽ फेर तू हमरा कहने रहिय। कहियो कोनो चीज आनि कऽ दै छै हमरा? बूढ़ में कथी खेबही तू? ए, बूढ़ में कथी खेबही? बूढ़ जा भए मन गेलियै फुरै हम तऽ, हमरा मुँह कान नहि छै। अरे, मुंह कान छै, धिया पुता खेलके उ राखि देते, से तू खा लिअ। धिया पुता बहुते खेलकै, 4टा 5टा खा लिअ, हमरो ले एकटा ने लेना चाही। पैसो रहते ओते तब ने। 10टा टका रहै, चौ चौ ने लिए। उ धिया पुता गनल गुथल उएह पुतोहुए टा छै, तऽ ओकरे ने देतै। ओकरो छोट कोइ छै जे ओकरा लए नेबै? ओकरो से नमहर कोइ छै जे ओकरा लए नेबै? की छौड़ा रहै तऽ दैत रहियै ने ओकरा खाय लए। आब हे, सुपतो तोरी बात बजैत हमरा डर होइत रहै छै। एकरा लए केना कऽ हम की करबै, केना कऽ रहबै एहि घरमे गो बाबू सब? नहि रहबही? मन होइ छै मरि जाबी। तऽ नहि रहबी तऽ जो। खाली जेबही जो, नहि रहबी तऽ निकल। जेबो कर, जेबो, रस्तो खाली कर, निकल निकल। तोरा निकल। तऽ फैल भए एकदम। फैल भए जेतै। आँखि नहि निकालि लेलियौ तऽ फैर कथी लए? नीको गप ऐ, कहै छै, दूटा बाते कहैत रहै छै बेटीमे हरदम। आ पुतोहुमे कोन फरक? आँय, जहिना बेटी छै तहिना पुतोहु छियै, तऽ ई एना अथी पर के चढ़ाना रहै छी, एना के अथी पर, त्रिशूल पर, तीर कोन पर? तीर पर? ओकरा हम खाय लए नहि दै छै, पियै लए नहि दै छै, सुतै लए नहि दै छै, आँय? तऽ फेर एते अथी कथी के चढ़ा हिस कथी के छी? अढ़ा इंच कथी? वएह बेसी खा, हमरो लए नहि कने राखि देतै कोनो बेसी चीज? खा या कम खा, करै छै काम कर अपन, जे सकै छी से कर, नहि सकै छी तऽ नहि कर। एकोटा कामो नहि करै छै, भरि दिना सुतले रहै छै। की करतै? ओकरा बेसी टेंशन देबी, फोन कए कहि देतौ घर वाला के, ओहो जे 10 टका पठबै छौ सेहो नहि पठेतौ। करबही की? आँखिसँ लोर चुबैत रहै छै। बोलस बोल, जो जो अपन काम करिह। केना कऽ जीतबै? एहन ससुर तऽ भगवान सबके देबक चाही। ओ हमरा मानै छै बेटी जकाँ, लेकिन हमहूँ मानै छियै अपन ससुरके बाप जकाँ। बाप रे, जखनी जे कहै छै पप्पाके, तुरत लाबि दै छै। जखनी कहै छै बादाम जूस तऽ बादाम जूस, जखनी कहै छै फ्रूटी तखनी फ्रूटी, जखनी कहै छै चाउ चाउ बिस्कुट तऽ बिस्कुट हाजिर रहै छै। एते तऽ हमर अपनो बाप नहि माया केने हेतै, ततेक करै छै हमर ससुर। मुदा ई बुढ़िया कुत्ते ना है तऽ दौड़ैत रहै छै, झाँउ झाँउ काँव काँव करैत रहै छै हर समय। ई बुढ़िया तऽ हमरा सोहेबे नहि करै छै। नहि हम बुढ़ियाके सोहाइ छियै आ नहि बुढ़िया हमरा सोहाइ छै। एकटा तऽ कहै छै, पापा नहि रहितियै अङ्गनामे तऽ बुढ़िया तऽ हमरा कखनी झोटा पकड़ि कऽ निकालि देने रहितियै रे दादा।